कुशेश्वर स्थान में छी एखन और देखायब हम जे बाबा के जल चढ़बै के लेल आइ भक्त के जनसैलाब उमड़ल छै। और एहि क्रम में अपने के देखायब जे बाबा छथिन जे लगातार सेवा करै छथिन एहिठुम और बाबा से बात कऽ कऽ सुनायब। बाबा, आइ तऽ बहुत भक्त सब एतऽ एलथि हन, कते लमसम भक्त आयल हन? देखियौ, ई तऽ अंदाज कहनाइ मुश्किल छै। सबसे पहिले तऽ अपने के चैनल के माध्यम से समस्त देशवासी के शुभकामना करै छी जे सावन पावन मास में समस्त क्षेत्र में प्रातः काल, अपराह्न काल, सायंकाल, रात्रि काल मंगलमय हुए। साथ साथ श्री बाबा कुशेश्वरनाथ महादेव मंदिर न्यास समिति के अध्यक्ष महोदय और उपाध्यक्ष महोदय, सचिव महोदय, जतेक सदस्य छथि, हुनको ओहो वर्णन योग्य छथि। आइ स्वयं एस डी ओ साहब पहुँचल छथि और एस डी ओ साहब मंदिर में अपने कमान कऽ रहल छथि, डी एस पी साहब से कमान कऽ रहल छथि, सचिव महोदय, पूरा मेंबर एक्टिव छथि और श्रद्धालु के कतहु समस्या नहि होइ, माने बहुत तरह से हुनकर सबक सराहनीय योग छै, यो रोल छनि मेला सम्हारैमे और श्रद्धालुओं के सुख सुविधा देबाक लेल। तकरा लेल हम समस्त धामवासीके तरफसँ न्यास समितिके अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय, सचिव, सदस्य, समस्त मेंबरके अभिनंदन, वंदन, स्वागत करै छियनि। बहुत सराहनीय हिनकर सबक पहल भेलनि हेँ। प्रशासनोके करै छियनि सराहनीय वर्णन जे हुनको बहुत योगदान छनि एहिमे। साथ साथ बाबा कुशेश्वरनाथ मिथिला पावन धरती छै, एहिठाम अपना सब जानै छियै बाबा जे पूरा मिथिलाके देवघर छथिन बाबा कुशेश्वरनाथ जी। हवन दिनांक 10/7/2025 से 205 कलश या सारथी के लऽ के समाजक माय बहिन के साथ में एहिठाम एहि मन बाबा के दरबार में ई हवन कुंड स्थित यज्ञशाला पर में स्थापित कयल यऽ, जे अपने सब देख रहल छियै। हर्षोल्लास भक्ति भावना में ओतप्रोत भऽ के सब गोटे कलश स्थापना केलथि हँ 10 तारीख 10/7 के। और बाबा के एहन कृपा छै 11/7 से प्रत्येक दिन हवन भऽ रहल छै बाबा के नाम से, समस्त देवी देवता के नाम से। हवन पर अपने बैसै छियै? जी, एहिमे देखियौ शास्त्रों के अनुसार अगर आप रोजाना हवन करते हैं तो जीवन में सकारात्मक ऊर्जा का संचार होता है। इससे सुख, समृद्धि और कामयाबी के द्वार अपने आप ही खुल जाते हैं और मन को आत्मिक शांति मिलती है। हवन के दौरान हम लोग स्वाहा कहते हैं। स्वाहा इसलिए कहते हैं कि भगवान अग्निदेव की पत्नी का नाम स्वाहा है। स्वाहा का मतलब है सही रीति से पहुंचना, सही रीति से पहुंचना। मंत्र पाठ कहते हुए, स्वाहा कहते हुए हवन कुंड में हम लोग सामग्री आहुति समर्पित अर्पित करते हैं ताकि वे देवताओं तक पहुंच सके और धुआं बन के अग्नि जल पवन से संग होकर बादल बन करके जीवन जगत को जीवन देने वाला बन जाता है। इसीलिए हम लोग सनातन धर्म में हवन पूजा पाठ करते हैं। तो हम इस हवन कुंड के माध्यम से भी, इस कर्म से भी पूरे राष्ट्र के लिए कामना करते हैं जो पूरे राष्ट्र हमारा खुशहाल रहे, हरा भरा रहे। इन्हीं चंद शब्दों के साथ हर हर महादेव। हमर नाम भऽ गेल ऋषि झा पंडा जी। ऋषि झा पंडा। तऽ अपने सबके एखन ऋषि झा पंडा जी से जे हवन कुंड पर बैसल छथिन और हवन किया कयल जाइ छै ओहिके विशेषता बतेलथि हन, तऽ अपने सबके सुनेलहुँ हन। तऽ लगातार कुशेश्वर स्थान से हर ग्राउंड रिपोर्टिंग कऽ कऽ देखा रहल छी, एक एक अपडेट अहाँ सबके दऽ रहल छी। चाहबै वीडियो के शेयर करू और अगिला वीडियो के इंतजार करू। अगिलो वीडियो अहाँ सबके कुशेश्वर स्थान से जल्द देखा रहल छी।